बाबूजी बाबूजी अब नहि जियो। किछु नहि हैत कनिया, हे लिअ कनि पानि पी लिअ कनिया, किछु नहि हैत। नहीं बाबूजी, हमरा बेटा के चुना लाल के बुला दे। ठीक छै कनिया, हम बजा दै छी, बजेने आबै छी। मुँह देख, अब ने अब ने जियो। बौआ चुना लाल, आबि गेलै बौआ, जा ना राख बौआ। दादा की भेला? की भेलै राख ने बौआ, तोरा माय के बहुते जोर तबियत खराब छौ। माय के तबियत खराब छौ? हो बौआ, तोहर माय बहुते कानि रहल छौ, दूरा बजा रहल छौ। हमरा माय के तबियत खराब हो गेलै, हमरा बजा रहल छै हमर माय। हो बजा रहल छौ बौआ। कहाँ है दादा, कहाँ है? चल ना अगना में छौ, कहै छै मुँह देख ले। चल ना दादा, चल। ए बाबा, मैं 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 की भेलो, की भेलो तोरा? हम चलि एलियो, हम चलि एलियो, तोरा कुछ नहीं होता, नहीं हेतै कुछ होता। बेटा अपने बचो, अपने बचो। नहीं नहीं, तोरा पापा के कह के अब बहुत बड़का अस्पताल में इलाज करेबो। मैं बाबू अपने अपने बचो रे। नहीं, तू कदरा घबरा जा, नहीं घबरो, हम कहते जाए के पापा के बजे आवे। बाबू बाबू, हमरा छोड़ के नहीं जो, हमरा छोड़ के नहीं जो, हमरा जियो। हम आवे जो, आवे जो पापा के बजे। दादा तू मैं के ख्याल रखा, दवाई चलता है मैं के, हम पापा के बजे नहीं आवे। बौआ की कहियो, दवाई तऽ सैद गेल पूरा। दवाई तऽ दवाई दिए सैद गेल। हम जाइ छियै अखन जे हम पापा के बजे नहीं आबै छियै। अब पापा अब कोनो बड़का अस्पताल में लऽ जाके हमरा के इलाज कर लेते, हमर यहाँ जल्दी ठीक हो जेतै। हम आबै छियै। या किछु नहि हैत, अहाँके इलाज करायत बड़का डॉक्टर हमर बेटा आबि रहल छै। पापा ये, ये पापा, पापा ये रे, पापा ये। सुनला ई किया हल्ला कऽ रहल छै? आखिर की बात भऽ सकैया? पापा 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 पापा। बेटा, बेटा चुनालाल, की भेलो? किया कनै छह? कोनो बात भऽ गेलै की? पापा पापा, चलू ना घर पर, मम्मी का बहुत चला चिड़िया के हालत खराब छे, जल्दी चलियो ना, मम्मी के तबीयत बहुत ही खराब छे, मम्मी को अब हम नहीं बचा, हम नहीं बचा, चलू ना पापा। बौआ नहीं खाना, किछु नहीं हेतै तोहर मम्मी के, हम छिया ने, हम ओकरा नीक अस्पताल में लऽ जाके इलाज करेबै। बेटा, बेटा चुप भऽ जा, हम छिया ने, किछो नहीं हुआ देबै तोहर मम्मी के, किछु नहीं। चल बेटा चल, चल, कना नहीं। आह शाबाश बेटा शाबाश, हिम्मत से काज लेल जाइ छै। हम तोहर मम्मी के बढ़िया अस्पताल में लऽ जाके इलाज करेबै। चल बेटा चल। चलू बाबा, चलू चलू। हे भगवान, ई बोल छै हमरा पुतोह के, हमर बेटा एते इलाज करबै छै, जमीन सब बेच बेच के इलाज करै, तब ओ नहीं ठीक होइ। बाबूजी प्राण प्राण तऽ हमरा अपना हाथमे तऽ नहि छै, भगवान से तऽ इएह प्रार्थना करै छी, हे भगवान जल्दी हमरा ई नरकसँ प्राण लऽ चलू। देखी ने बौआ। की भेलै? एना राखो बाबू, की भेलै एकरा? की भेल अहाँके? की भेल, की भेल, की भेल अहाँके? हम आबि गेलहुँ हन। नहि करू, नहि करू, नहि करू, हम आबि गेलहुँ हन, किछु नहि हुआ देब अहाँके, किछु नहि हुआ देब। बाबू दवाई सब देलहक? दवाई खत्म भऽ गेलै। दवाई खत्म भऽ गेलै? हे भगवान, दवाई सब खत्म भऽ गेलै। कोनो बात नहि, कोनो बात नहि, हम हॉस्पिटल लऽ जाके इलाज करेबै, किछु नहि हैत, अब किछु नहि नहीं हैत। जियो मम्मी। आहा, केहन बात करै छी? देखियौ अपन चूना लाल के देखते, अगर अहाँके किछु भऽ जाय तऽ अपन बेटा चूना लाल के के देखते? अहाँके हम किछु नहि हुआ दे, किछु नहि हुआ दे। नहीं नहीं, हम हॉस्पिटल लऽ जायब। अरे जोर जमीन बिका गेलै तऽ की भेलै? अखनो हमरा रग में तते खून दौड़ैया, हम खून भेज कऽ अहाँके इलाज करब। अहाँ कनिको नहि घबरा, कनिको नहि घबरा। बेटा, बेटा, तोरा माय के किछु नहि हुआ देबो, हम इलाज करेबै, हम नीक अस्पताल लऽ जेबै। बाबू, बाबू तू चुना लाल के देखक, एते रहतै। देखै। हम एकरा हॉस्पिटल लऽ जाइ छियै, किछु नहि हेतै। बहुत सीरियस भऽ गेलै हन एकर हालत, बहुत सीरियस भऽ गेलै हन। बेटा नहि कर, हौसला से काम ले, नहि कर बेटा। उठू उठू, हम लऽ जेबै अस्पताल। बौआ बौआ सुन, कहियो कि एते रहिए दादा के साथ में, हम अबै छी, हॉस्पिटल लऽ जाइ छियौ। चलो, एते रहिए बौआ, एते रह। नहि कान बौआ, नहि कान, नहि, नहि कान। दादा। नहि, नहि कान, ठीक भऽ जेतै। इलाज करबऽ गेलै तऽ केना नहि ठीक हेतै? किया कानै? अगर हमरा माय के कुछ भऽ जेतै तऽ हम कतऽ लाबै? हँ, नहि किछु हेतै, नहि किछु हेतै। चुप चुप, नहि नहि, ठीक भऽ जेतै। कथी लए घबराइ छै? नहीं घबरा, नहीं घबरा, बहुत जल्दी हम सब हॉस्पिटल पहुंच जेबै। बस नजदीके आबे, नजदीके आबे वाला छै हॉस्पिटल। नहीं करू, नहीं करू, नहीं करू, किछु नहीं हैत, किछु नहीं हैत अहाँके, किछु नहीं हैत। हमरा हमरा किया हॉस्पिटल लऽ जाइ छी? अरे केहन बात कऽ रहल छी? नहि जियब। केहन बात कऽ रहल छी? अरे बढ़िया डॉक्टर से इलाज करेबै, अहाँके किछु नहीं हैत, किछु नहीं हैत अहाँके। हे भगवान, किछु नहीं हैत अहाँके। हमरा पीछे अहाँ पूरा जथा संपत्ति बेच कऽ लगा देली। हम संपत्ति रह कऽ की करब? ओ संपत्ति कोन काज के, जे संपत्ति भोगैये वाला कोई नहीं रहत घर में? तो इंसान के सबसे बड़ा संपत्ति ओकर परिवार होइ छै, और परिवार छोड़ कऽ किछु नहि। ताहि दुआरे आबि जेतै, कनी देर में हॉस्पिटल आबि जेतै। बस धीरे से काज लिअ। भगवान हमरा तेहन बीमारी पकड़ा देला जे कहियो आइ तक हम पत्नी के अहाँके सुख नहीं देलो। हमरा आब अहाँ नहीं इलाज करब, आब हम नहीं जियब। हम तऽ भगवान के कहै छी कि हमरा हर जन्म में अहीं सन के पत्नी मिले, जे दुख सुख काटि कऽ, दुख सुख काटि कऽ हमरा घर में सब दिन रहलो, कहियो कोनो शिकायत के हम मौका नहीं देलो, कोनो शिकायत के नहीं। अहाँके अगर किछु भऽ जाए तऽ हमर बेटा चुनालाल कतऽ भऽ कऽ रहतै? हमर चुनालाल केकरा बे कहतै? हमरा अंगना में के रहतै घर के लक्ष्मी? अहाँके किछु नहि। हे भगवान, अहाँके हमरा एगो बात अहाँ वादा करू जे हम जे कहब से हमर अहाँ मन के बात पूरा कर दिअ। हम अहाँके सब बात मानै लेल तैयार छियै, सब बात मानै लेल। हे भगवान, कनि जोर से चलाओ गाड़ी। अहाँ हमर बात मानै लए चाहै छी? हम सब बात अहाँके मानब। बाजू बाजू, की कहै लए चाहै छी आखिरी अहाँ? हमर इच्छा यऽ जे अहाँ एकटा विवाह कऽ लिअ। नहीं नहीं, हम कखनो नहीं भऽ सकैया। हम शादी कखनो नहीं करब। हम नहीं चाहब कि कखनो भी अहाँके सामने अहाँके सौतन इनके घर में खड़ा करब। कहियो नहीं एना हेतै। सौतन ओ हमर बहिन बहिन कहते हमरा बेटा के देखभाल करते और अहूँ के समय पर खाय ला पानि देत और देखभाल करत, नहीं तऽ केना हमरा मरि गेला के बाद के देखत? अरे केहन बात कऽ रहल छी अहाँ? केहन बात कऽ रहल छी अहाँ? ई सब बात नहीं बाजू अहाँ, ई सब बात नहीं बाजू, ई सब बात नहीं बाजू अहाँ, ई सब बात नहीं बाजू, ई सब बात नहीं बाजू। सही कहै छी। और ओ हमरा बेटा के कहियो दुख नहीं दे, अहाँ ख्याल रखो और अहाँ हमर अच्छी जे बियाह अहाँ करि ले, कर ले। देखो देखो, कल चुना लाल पे, चुना लाल पे, सुनो सुनो। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, की छै? सुनो सुनो सुनो, हम वादा कर छी, हम अहाँके हर बात मानब, अहाँके किछु हुआ दे। सुनो सुनो, हे भगवान, चुना लाल के मैं, चुना लाल के मैं, चुना लाल के मैं। हे भगवान, ई की भऽ गेलै? हमर बेटा चुना लाल तो इंतजार करैत हेतै अपन माय के। ओकरा कहि कह एलियै कि तोर माय के हम इलाज करबै लए लऽ जाइ छियौ, तोर माय के किछु नहि हुआ देबो। हे भगवान। हमर पप्पा हमर मम्मी के लऽ के गेलै हॉस्पिटल, फेर एतै हॉस्पिटल छै तऽ कथी खेतै? ताहि दुआरे खाना बना लै छियै ने, हम भात बना दै छियै, हेतै तऽ तरकारी बना देबै। भात आ तरकारी खा लेतै हमर पप्पा मम्मी ठीक भऽ जेतै हमर मम्मी आ चुनालाल हो दादा हैया ले बुआ तेल तेल रखेला हाँ आ कहलियै तरकारी लाबऽ ने काटि दै छियै तरकारी तऽ बिसरि गेल बौआ जा तरकारी नहि होइ छै नहि बिसरि गेलियो तऽ कथी बनेबै खाली तेल लऽ कऽ आबि गेला तरकारी किया नहि लऽ के लागो आनि दियौ बौआ तू एते रह हम नहि आबै छियौ बुझा तू आब कखन जेबाक एक बेर गेला तऽ या आब तेल लऽ के एला आ दोसरा बेर जइया तऽ आब ओतै छठे लैया की कहियो बौआ ध्यान से उतरि गेल छै बुझा तऽ कथिया छै ओहिमे तरकारियो नहि कन कथी बनैये सधल छै बौआ दादा हो हाँ की हम कहलियै कि तू भात देखैत रह चल दऽ देने छै देखी में चाउर लगा देने छी हाँ देखैत रहिया आँच लगबैत रहिया ठीक हम छै। आबै छै चुप पर छै एते तऽ तरकारी देखै छै जा। पुआ मिरचाइयो लऽ लीहे अच्छा ठीक छै दादा हम जाइ छियै तरकारी आ मिरचाइ लेने आबै छै हाँ। आ देखी में भात चला ले कन देखैत रहिया हैया देखै छियै हाँ बाप रे बाप चावल लगाइए देलकै हन एखन नहि भेल हन चावल बढ़िआँ जे तऽ बना दै छियै चौक पर गेलियै हन से सब्जी बिसरिए गेलियै हन आब छोड़ाके भेजलियै हन अनतै तब ने बना देबै हम बढ़िआँ जेतै आब भातो होइवला छै जल्दी खाना बना दै छियै आ खेतै हमर बेटा आ पुतहु खेतै आ बेटो गेल छलै भुखले खेत गेल छलै आ की करबै बना नहि देबै तऽ कखन छोड़ा गेलै हन जल्दी औतै तब ने खाना बना दितियै भातो लचिया गेल छै अले टोली के एक मिचिया के सजमनि 50 रुपैआ में देलकै कते महंगा भऽ गेलै आँय, दादा औ ओ बौआ लऽ के लिअ अंगली लऽ के अरे टोली में आय हो तू तो कला घर में सब्जी नहीं है बैगन काट के तू रखने छह कतो हाँ आ झूठो में हमरा चौक पर भेज देला अरे तुरी के के बैगन एलै से एलै कतऽ से नहि हम थारी में कटलियै हन नहि किछु से एलै से एलै कतऽ से उहे ना आय तू छही में भुलक्कल छ दादा तू यहाँ आनि के कटला कन आ तोरा यादो नहीं छ आय हम नहि आनि के कटलियो बौआ रे हम केना इएह छै कहैत रहै छै तोरा कम गांजा पियल कला गांजा पी लै छ आ कतौ कोनो सामान बिछल जाइ छ बाप क्या हुआ हम तऽ बैगन अनबे नहि केलियै नहि हम कटलियै तऽ हमरा फसबै छै तू तऽ ठीक छै तू नहि ने अनलक बैगन नहि, तू नहि ने हम नहि। कटलहक हम ही आनलियै हाँ। हम ही बैगन काटि के थाली में रखने चलिए हमले नहीं याद छले तें बिछल गेल सही ने तू नहीं याद नहि छौ हटा हटा हम तऽ की मैं बाबू अपने हेते हॉस्पिटल से थाकल मारल जल्दी जल्दी बना के रखबै तकर बाद नहीं हेते तऽ खेतै आँय? आ तू तऽ झूठे में हुजत के नहि रहै छौ कथी हम हुजत के नहि से कह भात भऽ गेलै भात लचियाल छै लक्षियाल छै कि भऽ गेलै हँ तऽ पसा दे। भऽ गेलै तू पसाबा हम तरकारी के व्यवस्था करै छियै फोलन सब कथी कथी देबै ठीक छै हम पसा दै छी अरे तुली के तरकारी जे बनेबै तऽ फोलन कथी के दियै नहि तेलपत्ता छै नहि चुकलका मिरचाइ छै नहि जिल के फोलन छै तऽ कथी के देबै सदा छै हो मैं काल्हि कुना हमला कहलकै कुछो नहि होबो फोलन लै सामान सब हम्म? तऽ हम नहि ने जाउ अच्छा ठीक छै तू यहाँ जा नहीं आबऽ दोकान ठीक छै हम नहि ने जा आबै तू यहाँ डोला छियौ जल्दी पैसा आकरा ताबे हाँ पछा के लागे छै हाँ हम नहि ने आबै छियौ बुलबा जाऊं जाऊं बुल होय है तब तो भछिया जाय है हाँ, कोनो काज कऽ ले है आ कहीं हम कलबे नहीं केलियो बुझा की करू हम कहियो आइ तक भात नहीं पछेलू हाँ से आइ भात पछबै पड़ैया माय मोन मायके मोन ठीक रहै छलै तऽ अपने खाना पीना बना लै छलै आब जँ एहन भऽ गेलै तेँ ने हमरा बनबै पड़ैया आब हॉस्पिटल गेलै कखन एतै नहि एतै तब जाके खाना पीना बनेतै एहिसँ बढ़िआँ अपनेसँ बना लेलहुँ पछा लै छी अरे तोली में हाथ पकैया कने टोको के पछा दै छियै की करियै हाथो पकतै तऽ जल्दी छन पछा के आ तकर बाद तरकारी ढाई छिन चढ़ा देबै दादा गेलै हन फोलन सब लाबै लए आनतै आ तुरंत सब्जी बना देबै टूला पर एगो दोकान छै से तते लूटै छै से नहि कहि जे कहलक से रेट लऽ लेलक हन। ए बौआ चुनालाल हाँ दादा एला लोके ए तते दोकान पर भीड़ छलौ ने आ से नहि के तें हमरा टाइम लागि गेलो हन। ओ लब हैया ले बढ़िया ई के ई कतऽ से लेबो रे कथी है हो हैया जीर मिरचाइ आ तेजपत्ता अरे तोली के हाय ई कतऽ छलै लाख कतौ छलै तो छलै तू के छेबे तऽ नहि छलै तऽ कतौ छलै से कह दादा हम नहि लखने चलिए हम की जाने गेलियै ई कतऽ चले फेर झूठ नहि बाजल कर चली बात कह जा दादा कान पकड़ के उखाड़ के तोरा की बुझ रहल छी रे हाँ छल्लो घरे में निकाल के रखने छली आ तो हमरा के अथी करैत रहै छी चढ़बैत रहै छी दादा हम नहीं निकालने चलिए हम घर में छेबे नहीं छे तो दू दिन छे आय फेर झूठ बजबै देखै छी फेर हाँ पाँची पाँची दाँत देबो तोरा हम झूठ बजला अथी करै छै रे आय घर में छला हमरा दबैत दबैत तबाह केने रहैया हम सही बात कहै छियै लेकिन हम नहीं लगने चलिए साले से ले कतो से से को ने घोल में जीला है ने चलपत्ता है ने चुकल का मिर्चाई चबे कुछो नहीं है तो कतो से ले फिर अब हम की जाने कदा चले ये झूठ बाजै छ तू संज्ञा के बड़ा बढ़िया जेती कखन गेलै हन हमर बेटा पुतोह के लऽ कऽ हॉस्पिटल से अखन तक ने हमरा खबर कहलक हन मुँह ने तो हमरा घबरा रहल यऽ की भेलै नहि भेलै से नहि कहि ना हो दादा पप्पा आता आबि के बैठले हो बेटा बौआ कन्या ठीक भेल ने बौआ बाज ने भेलै की पापा पापा मम्मी कहाँ है मम्मी कहाँ है मम्मी लेल हम खाना बना के लगलिए पापा हो हमरा नहीं हो चले खाना बने तैयो हम मम्मी ले कने तो को को मम्मी के फेवरेट चीज सब बना के लगलिए हाँ हमरा हाथों पड़ गया तैयो कहलिए मम्मी हमर भूखले हेते हॉस्पिटल से पप्पा भूखले हेते ताहि दुआरे खाना दाई दाई बना लेलिए दादा पोता मिल के बाज ने कहाँ बौआ है हमर मम्मी कहाँ है कागना मम्मी कतऽ है कागना पापा पापा कागना बेटा बेटा कोने कथिला जा की भेला बेटा तोर मम्मी एहि दुनिया में अब नहीं छो बाबा नर्द भऽ गेल आब हमरा पोता के के देखभाल करत बाबा हॉस्पिटल जाय से पहले हॉस्पिटल जाय से पहले रास्ते में बाबू तोर पुतोह दम तोड़ देलको एते इलाज बारी अपना भरि तो हम ओकरा बचाबऽ के बहुत कोशिश केलिए सोचलिए कि घरो घरारी बेच कऽ ओकरा बड़ा से बड़ा अस्पताल में लऽ जाइए इलाज करैए लेकिन ऊपर वाला के मंजूर नहीं छले और हॉस्पिटल पहुंचे से पहले वो अपन दम तोड़ देलकै बेटा लक्ष्मी जला भर ओकरा पुलिस वाला लोग पोस्टमार्टम पोस्टमार्टम पहले शुभ के लगनवा है शुभे शुभ हो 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 उहे होइ छै जे विधि करै छै रचनमा बेटी बेचारी होइ छै दौलत पराई हाँ। पापा तू बियाह कऽ लेला? बेटा तोरा कहने छलियो ने कि हम तोरा ले नवकी मम्मी लऽ कऽ एबो। देखक हम नवकी मम्मी लऽ कऽ एलियै हन। ई मम्मी तोहर ख्याल रखतऽ, कपड़ा लत्ता धो देतऽ, बढ़िआँसँ तैयार कऽ देतऽ, स्कूल ले खाना पीना बना देतऽ। आइसँ तोहर इएह नवकी मम्मी भेल बेटा। आब तोरा कोनो चीजके दिक्कत नहि हुअ देतऽ। हाँ बेटा, हम सब कुछ कर दो। की कहूँ अहाँके, हम बहुत गरीब छी, हमरा पास किछु नहि यऽ दुनियामे। बस हमर सारा सम्पत्ति इएह यऽ, एकरा छोड़ि कऽ किछु नहि। एकर माय ओकरा हम बचा नहि पेलिए। अपना बेर कतेको इलाज बारी करेलिए लेकिन बेचारी नहि बचि पेलै। इएह दुआरे हम अहाँसँ विवाह केलहुँ। बस हम अहाँसँ इएह आशा करै छी कि आइसँ अपन जानोसँ बढ़ि कऽ हमरा बेटासँ प्यार दुलार करब। एकरा कोनो तरहके दिक्कत नहि आबऽ देबै। जाउ बाबूजीसँ आशीर्वाद लऽ कऽ नया जीवनके शुरुआत करू। बाबू एकरा तू आशीर्वाद दह नीके रहू, नीके रहू। ताकि नया जीवन के शुरुआत करे। आओ यह हमर घर दुआरि यऽ। धीरे धीरे अहाँ रहैत रहैत सारा किछु जानि जेबै। बौआ चुनालाल, हाँ पापा। मम्मी के लऽ जा घर में, जा ई लऽ कऽ जाओ, जाओ अहाँ के चुनालाल सबटा देखा देत। चलू जाओ। मम्मी आ। कहलियै बाबू हम तऽ नहि चाहै छलहुँ कि हम ई शादी विवाह करी, लेकिन तोहर पहिलुकी पुतोह के हम वचन देने छलहुँ हन, ओकर इच्छा छलै हन कि हमरा मरला के बाद अहाँ दोसर विवाह करब ताकि हमरा बेटा के ओ देखभाल करे। ताहि दुआरे बाबू बेबस भऽ कऽ हम ई बियाह केलहुँ। तोरा सबके जीत गेला के बाद हम ई बियाह केलहुँ, नहीं तऽ हम ई बियाह कखनो नहि करितहुँ। बेटा विवाह कऽ लेने तऽ कोनो खराब बात नहि भेलै, नीक बात भेलै। बौआके देखते ने नीक हो जेतै। बाबू सीना चीर कऽ तऽ नहि देखल जाइ छै कि के इंसान के अंदर में की छै, मुदा ई लड़की बहुत सुंदर छै, बहुत बढ़िया ई लड़की छै के विचार संस्कार छै। हमरा आशा ने पूरा विश्वास यऽ कि ई बौआ के जरूर देखभाल करतै, पूरा ख्याल रखतै। जे पहिले माय होइ छै दोसर में तऽ अंतर भऽ जाइ छै बौआ। कतबो अंतर रहै लेकिन ई प्यार दुलार एते एकरा देतै कि चुनालाल के कहियो अपन पहिलुकी माय के याद नहीं एतै और ओकरा कोनो अंतर नहीं लगतै। हम जाइ छियै, हम समझेबै बुझेबै। बैस तू आराम कर, हम समझाबै बुझाबै छियै। भगवान दया से विवाह तऽ कऽ देलकै, कने तो बच्चा के कनी नीक जेतै देखभाल करे, टाइम टेबुल खेनाइ पिनाइ दे। जे पहिले माय होइ छै से दोसर में तऽ अंतर भइए जाइ छै। मम्मी तू हमरा छोड़ के नहि ने जेबी कहियो, नहि ने जेबी, कियाकि हमर पहिलुकी मम्मी हमरा छोड़ के चलि गेलै। हमरा बहुते याद आबैत रहैया मम्मी के। बेटा अहाँ नहि कानू, हम अहाँके छोड़ के कहियो नहि जायब। अहाँ कियाकि हम सोचैत रहै छी कि हमर मम्मी हमरा पाछ लऽ हमरा टिफिन पैक कऽ के स्कूल पहुँचा दिया, आ स्कूल से फेर लऽ के आबे हमर मम्मी। हमर मम्मी कहली हमरे नंग लऽ आया, हमरा छोड़ के कतहु नहि जाय, से सोचैत रहै छी हम। बेटा हम अहाँके स्कूले टा नहि छोड़ब, जते अहाँके जिम्मेवारी होते ने सब हम निभायब, अहाँके प्यार दुलार सेहो करब, बुझलियै? अहाँ चिंता नहि करू। हमरा मम्मी के याद आबैत रहैया। आब हम मम्मी के याद कैले कर छी? मम्मी चलि एलै ने? हाँ। एने सुन, हम कथी कहै छी? की? हम अहाँके मम्मी छी ने? हाँ, अहाँ मम्मी छी। हाँ तऽ मम्मी छी ने, तऽ आब अहाँ नहि कानू, चुप तऽ कैले कानै छी? नहि कानबै। नहि कानू। नहि कानबै। हमर बेटा कते ज्ञानी, आब स्कूल जेतै हमर बेटा काल्हि से। हाँ। भूख लागल या? ई पप्पा एले। अहाँ से हम इएह उम्मीद रखने छलहुँ जे अहाँ हमरा बेटा के कहियो ओकरा कोनो कमी महसूस नहि हुअ देबै, ओकरा मायो से बढ़ि कऽ अहाँ प्यार दुलार देबै। अरे वाह, अहाँ पहिले दिन आबैत आबैत एकरा ततेक ने प्यार दुलार करऽ लगलियै कि अहाँ में तुरंत में रमि गमि गेल। एकरा पतो नहि लगै छै कि ई हमर अपन मम्मी है कि दोसर मम्मी छै। बस एनाहिते अहाँ एकरा प्यार दुलार दैत रहबै, विश्वास बनेने रहब। जे अहाँसँ हम उम्मीद लगा कऽ अहाँसँ विवाह केलहुँ ओ उम्मीद पर हमेशा अहाँ खरा उतरब। बस इएह अहाँसँ कहै छी, ई धिया पुता छै, अगर कखनो एकरासँ कोनो बातके भूल भऽ जाय, कखनो अशब्द बजै, कोनो बात एहन बाजि दिए जे अहाँके नहि नीक लगै, तऽ एकरा समझेबै बुझेबै, कियाकि एकरा के छै समझाबऽ बुझाबऽ वाला? ठीक छै? नहि नहि, हम तऽ बच्चा छियै, और समझा दिअ ने हमरा। हम जेना नहि बुझै छियै जे ई बच्चा छै, एकरा साथ केना व्यवहार करल जेतै, एकरा केना बुझायल जेतै। नहि, ई बात नहि छै। हँ, तऽ की हमर बात छै? बाबूजी के हमेशा चिंता रहै छै कि बेटा तू दोसर बियाह केले हन, जे अपन मतारि रहै छै ओहन परतर दोसर मतारि नहि करै छै। ताहि दुआरे हम बाबूजीके समझेलियै कि बाबू एहन कोनो बात नहि छै, गाँव घरमे जे तू देखै छक एहन बात अपना घरमे कहियो नहि हेतै। हँ, ओ बूढ़ बुजुर्ग है ने, तऽ ओते ओकरा शंका होइत रहै छै, बुझलियै? रस रस आब घरमे रहबै ने तऽ बुझि जेथिन बाबूजी जे हम केहन छियै। आइसँ सारा जिम्मेवारी अहाँके रहल बौआ चुनालाल। हाँ आ पापा। मम्मी के साथे रही ह, ठीक छै? हाँ। कखनो बदमाशी नहीं करी हक, नहीं तो मम्मी चलि जेतो। नहीं, हम बदमाशी नहीं करबे, जे जे मम्मी कहते चाह चाह कर लब हम। चल बेटा, हमर मम्मी के पास में रहते, हम अबै छी दादाजी के पास में। ए हे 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 लु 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 ए। ये दुल्हा बन गेलिए पापा। बेटा हमर बड़का हेतै तऽ बियाह करबै, एनाहिते दुल्हा बनतै। ओ, हँ, तऽ बड़का होतै तब पहनतै पाग, बुझलियै ने? अखनी कैले पहनतै? नहीं नहीं, अखन टोपी अहाँ पहिर लिअ। पहनतै। अखन अहाँ पहिर लिअ। ये कते सुंदर लागे है मम्मी, बाल पेल के बड़ सुंदर लागे चली। चलू बैसू अहाँ सब, आ हम अबै छी कनि बाबूजी से बात केने, ठीक छै? होतै। ठीक छै। ठीक छै। ए मम्मी, अने त्यामला दुलाल कोलत लैया। हँ, करबै की, भूख लागल या? ओहो, हमरा दूध दूध आ भात बड़ पसंद। बड पसंद? हाँ। आ ओहिमे चीनी धऽ दे तऽ ए बहुते नीक लागत रहे, मीठ मीठ। ए बाबू, एतऽ छहक? हाँ बेटा। कहलिए जेनाहिते तू कहलक तेनाहिते हम शादी बियाह कऽ लेलिए, मुदा हम सोचै छियै कि गाँव घरमे रहलासँ कोनो गुजारा नहि होइवला छै, तऽ हम चाहै छियै कि हम दिल्ली निकली। बेटा, ई की बाजि रहल छी? तुरन्ते शादी विवाह केलही आ तुरन्ते कहै छी दिल्ली निकलै छी? आँय, लोक सब नीक कहतौ? बाबू, केकरा मन करै छै कि अपन घर दुआरि छोड़ि कऽ, घर दुआरि छोड़ि कऽ, भी बाल बच्चाके छोड़ि कऽ बाहर जाउ कमाइ लए? लेकिन हालात और मजबूरी इंसान के हर काज करे पर बेबस कऽ दै छै। आइए फुलटुनमा से बात भेल, ओ कहलखिन कि दिल्ली में एगो बहुत सुंदर काज छै और एक दू दिन में अगर हम नहीं पहुँचलिए तो ओहि काज पर में दोसर के राखि लेते, फिर हमरा ओहन काज दोबारा मिलबो नहीं करत। ताहि दुआरे हम आइ के आइ दिल्ली बाबू निकलबो। ई कनिया के हाल की हेतै से कह। आँय, कहतै नया नया शादी केलक आ तुरन्ते बाहर चलि गेलै हन, की सोचतै? बाबू, हमरा पता यऽ हर औरत के मन होइ छै कि शादी बियाह के बाद हमर घरवाला हमरा साथ में रहे, लेकिन ओकरा समझेबै बुझेबै। बहुत समझदार छै बाबू, हमरा पता यऽ कि ओ सारा बात के समझतै, हमर मजबूरी समझतै। केतनो समझेबही तऽ मोनमे की सोचतै तू अपने सोची। कोनो बात नहीं बाबू, तू छहक ने, अगर कोनो तरह के ओकरा दिक्कत हेतै, कोनो चीज के जरूरत हेतै तऽ तू ध्यान रखिह। हम तऽ ध्यान रखबे करबै, कोनो चीजके दिक्कत होइए नहि। बाबू, हम तऽ कखनो नहि जैतियै बाहर कमाइ लए, लेकिन तोरा पता छौ कि एतऽ बेरोजगारी कते छै, कोनो कल कारखाना नहि छै, उद्योग नहि छै। सरकार बस एनाहिते इलेक्शन समयमे हवा मारि कऽ निकलि जाइ छै, बाकी कोनो उद्योग एतऽ नहि लगबै छै ताकि लोकके पलायन नहि होय, देश परदेश नहि जाय, अपने घर दुआरि पर रहि कऽ लोक काम काज करे, एहन कोनो व्यवस्था एतऽ नहि छै। तब जाकऽ कोइ भी हारि कऽ दिल्ली पंजाब एतऽसँ कमाइ लए जाइ छै। ताहि दुआरे बाबू, तू अपन पुतोहके ध्यान रखिहक, हम तोरा समय समय पर फोन करैत रहबो। ओनाहितो भी आब चूनालाल के देखभाल करे के लेल ओकर माय के बदला माय आबि गेलै हन। से तऽ आबि गेबे केलै हन बाबू। देखभाल तऽ करबे करतै, हमहूँ देखभाल करबे करबै बौआ के। हम निकलै छियै बाबू, तैयारियो करनाइ जरूरी छै, बहुत सारा तैयारी छै। तुरन्ते शादी विवाह केलकै आ तुरन्ते बाहर निकलि गेलै। आँय, कनियाके हाल की हेतै? आइयो अहाँ केहन दिनके कठोर छै से कहू तऽ। अखनी हमर मेहदीके रंगो नहि उतरल है, अहाँ कहै छी हम बाहर जाय। चारिो दिन नहि भेलैए शादीके। नहि जाउ ने अखनी, कनी दिन में चलि जायब। की बताउ अहाँके, हमरो मन नहि करैए कि हम अहाँके छोड़ि कऽ जाउ, लेकिन हालात और मजबूरी इंसान के बेबस कऽ दै छै। मजबूरी बस इंसान अपन घर दुआरि अपन परिवार के छोड़ि कऽ बाहर जाइ छै। ताहि दुआरे की करबै, अहाँके तऽ पता यऽ कि एतऽ काम रोजगारके बहुत कमी छै। अगर बिहारमे उद्योग रहितै तऽ लोक एतऽसँ दिल्ली बम्बई जेबे नहि करितै कमाइ लए। ताहि दुआरे हमरा एगो बहुत बढ़िआँ काज लागल हन दिल्लीमे। ओतऽ अपना गामके रहै छै किछु लोकसभ। अगर हम समयसँ नहि पहुँचलियै तऽ ई काज दोसरके मिल जेतै आओर फेर हम ओनाहिते बैसल रहि जायब। ताहि दुआरे हमरा जाय दियौ, अहाँ रोकू नहि। हम कुछो नहि बुझै छी, बुझलियै ने? हम बुझै छी अहाँके हमरा पर दया नहि अबैया के बियाह शादी करि कऽ अबैया तऽ घर वाली कोई नहि तऽ छोड़ि कऽ चलि जाइ है। आइ आइ दुइयो दिन नहि अहाँ रहि सकै छी। शादी करि के एलियै, हमरा छोड़ि कऽ जाइ छी अहाँ। बात समझऽ के कोशिश करू। हम समझ सकै छी अहाँके भावना के, कि चारो दिन बियाह के भेलै हन, हाथ के मेहंदी के रंगो ने उतरले और अहाँ के छोड़ के हम परदेश जाइ छी। लेकिन की करबै, अहाँ ओहि औरत के बारे में सोचियो जे औरत के 4-4 साल पति ओकर परदेश में कोना रहै छै और उ पति के बिना कोना रहै छै। ताहि दुआरे अहाँ हिम्मत से हौसला से काज करू। एना जे अहाँ कनबै तऽ फेर हम नहि जा सकबै, हमर बढ़ैत कदम रुकि जेतै। ताहि अहाँके हम दुआरे 4 साल नहि कहै छी रुकै लए, 4 दिन तऽ रुकि जाउ। ताहि दुआरे जाय दिअ हमरा, कियाकि दोबारा एहन काज हमरा नहि लागत, दोबारा एहन काज नहि लागत। एना कैले हमर हाथ पकड़ै छी अहाँ? एहि दुआरे हाथ पकड़ै छी कि अहाँके हाथ पकड़ि कऽ हम जी मरऽ के कसम खेने छलहुँ और बस किछु समय के बाद ही ई हाथ छोड़ि रहल छी। मुदा हम लौट कऽ आयब। अहाँ सब जाइत जाइत बस एके गो बात कहब कि अहाँ हमर बेटा, अहाँ हमर बेटा चूनालाल के ख्याल रखब, ख्याल रखब। अरे ई पगला छै, ई उल्टा पुल्टा करैत रहै छै, उल्टा पुल्टा बदमाशी शैतानी करैत रहै छै। कैले मारै छी आइ? लेकिन लेकिन अहाँ माँ छियै ने, अहाँ औरत छियै ने, अहाँके पास ममता यऽ ने, ताहि दुआरे एकर एकर सब बदमाशी भुला कऽ एकरा प्यार दुलार देबै और समझेबै बुझेबै। बेटा बाबू के बेटा, हम बढ़िया बढ़िया कपड़ा सब लऽ कऽ एबै बाहर से नीक से। और कोने किया छै, पापा जा रहल छै, मम्मी छै ने, तऽ मम्मी के छात में लते हमर बेटा। ले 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 लिअ, एकरा एकरा पकड़ लिअ, एकरा पकड़ लिअ, पकड़ लिअ एकरा। मम्मी छै ने, मम्मी छै ने, तऽ। नहि कनतै बेटा, नहीं कनतै, लेट हो जा, लेट हो जा बुआ, मम्मी के पास रहो, मम्मी के पास रहो। पापा अहाँ बाबू। जाउ, हमनी के सुखे जाय। बाबू गोर लगै छियौ बाबू। के रो कहलियौ हम एतऽ से घर से बाहर जा रहल छियौ, अब घर के सारा जिम्मेवारी तोरा दऽ कऽ जा रहल छियौ, से तऽ सारा ख्याल तू रखियह। से तऽ रखबे करे, कियाकि जे भी घर में घटी कुघटी हेतै देख लिहक, कर्जो महाजन लऽ कऽ अगर होय तऽ तू पूर्ति करिहक, हम पैसा भेज देबौ और समय समय पर हम फोन करैत रहबै। हम कोनो चीज के दिक्कत नहि हुअ देबै बौआ। की कहै छै हमरा? चलै छी आब। निमन से जाय, मम्मी के फोन करो। ठीक छै। आह बेटा हमर मम्मी पास रहतै, मम्मी पास। पप्पा पप्पा बज्जर खसू धए कऽ, बज्जर खसू। केन गेली कमाइए लए? ओकरा छौंक लागल छलै तऽ पहिले कमा लैतियै। आँय, हमरा संग बियाह करि कऽ कैले हमरा लाबि कऽ धऽ देलकै ये एहिठिना? लोग बियाह कऽ कऽ अबै है तऽ अपन पति के साथ रहै, सुहाग राति रहै। ई गेलै कमाइ लए आधुन परदेश कमाइ लए। हमरा बुझाइ नौकरनी बना कऽ लाबि कऽ धऽ देलक घरमे। नौकरनीके बियाह करि लेलकै, लाबि कऽ धऽ देलकै। आब हम नौकरी करबै सबके। कही बा कहीं का नहीं तन हम सोचनिए ने छली एना करत, सोचनी ने छली। एते रोकली, एते नहि रुकल। माँ मम्मी पापा चलि गेलै चलि गेल। तऽ चलि गेलै तऽ हमरा कथी कहै छी? आँय, हम तऽ अपना जन देखो रोकबे केलियो या नहि रुकलो तऽ हमरा कथी कहै छै? पापा कहिया एतै? से जाय टाइम में नहि भेलो, पूछि लैते ने, पूछि लैते कहिया एतौ आ नहि एतौ। मन जरा के कोढ़ीबा दऽ देलक, मन जरा के। मम्मी भूख लागल ये, खाना खायब। है तऽ भूख लागल हो तऽ जोग न खोग न, हम हाथ पकड़ न छियौ। आँय गेल हो तऽ तोरे और खाती गइलो यो कमाइ ल कि हम चार गो बेटा बेटी जन्मा के संग में लोग आयल छी? आँय जे हमर बेटा बेटी खाती कमबै ल गेल है, तोरे खाती गेल हो ने? डॉक्टर इंजीनियर बना दे तू तोरा कमा के। मम्मी चल खाना परेज के दिया। जो हमरा माथा नहीं सनको, बुझले? हमरा भूख तुक नहीं लागले, जो तो से दिमाग नहीं चाट झूठे। अपना हाथ से खिया दिया मम्मी। कहलियो न जो एक बेर में कहलियो न तो एक बेर में सुन ले। हमर कपार दुखाइया, कथी हमर खेबे मगज खेबे? ठीक है, जाइ छी, अपना से निकाल के खा लेबै, जाइ छी। कोही बा कहीं का नहीं त ई ई सौतीन के बेटा के हमर कपार पर छेड़ के गेल। एकर नोरपन करबे हम, नोरपन तो नहीं बेजे कहा दू नोरपन करै छी। की लोभे बियाह केली आ की भ गेल? बौआ चुनालाल, तू ओतऽ बैसल छें? हैं, किया कानै छें? खाना खेल ने? नहीं, खाना कहाँ केलिए, नहीं केलिए अखन तक। नवकी मम्मी से गेलिए कैला मांगे ला तो कल का हमर माता नहीं भूखा, जो अपने से निकाल के खा लिया। ओ थाकल थुकल हेतै ने आ तें नहि देलको। बौआ, अपने निकालि के खा ले बौआ, हम जाइ छी कनि खेत देखै लए। खाइए लिअ बौआ। जा न तऽ। मैं तू कतऽ चलि गेला? हमरा छोड़ि के चलि गेला। बेटा चूनालाल, बौआ चूनालाल, बेटा चूनालाल। ई तऽ हमर माय के आवाज छै, ई हमर माय के आवाज छै। माय, माय, तू कतऽ छै? हैया छै बेटा। माय, तू? हाँ बेटा, हम दुनिया के सबसे अभागिन माय जे तोरा इतनी उम्र में हम छोड़ के चलि गेलियो बेटा। आइ तोरा कोनो सुख नहीं हम दऽ पेलियो बाबू। हाँ माय, तू लऽ चला तो क्या सुंदर हमरा टाइम टेबुल खीबै चला खाना। स्कूल जाइत कला में चबेले छे काल तू तैयार को के हमरा स्कूल तक जाके चल दे चला। आ देखी ना बाबू केहन बियाह को के लेलको, हमरा एको लती माने दान नहीं को लैया। हमरा कल के अपने से जो गाना पलट के खा ले गन। आई तू लेती तो हमरा नहीं ने कहियो कहती जे बेटा। अपने से खाना पलट के खा ले। बेटा तू चिंता नहीं कर, हम तोरा से दूर कहाँ गेल छी? हर समय तो तोरा पासे में छियो बाबू। अब भगवान के यह मर्जी रहे जे हमरा लऽ गेलखिन और तोरा हम छोड़ के चलि गेलियो, लेकिन छोड़ के नहीं गेलियो बाबू, हम तोरा पासे में छी। जखन तू हमर नाम लेबही तखन हम तोरा पास में आबि जेबो बाबू। चिंता नहीं कर बेटा, खाना खा। हमरा कातिल खाना ली? हाँ। कते सुंदर खाना चबाल। तू हमरा चल के कखनो नहि जइया, कखनो नहि। बाबू, आइ तन छोड़ि कऽ चलि गेलै, लेकिन मन तोरे पास छौ बेटा, कखनो नहि छोड़ब। कतऽ गेलै ई सौतीन के बेटा? गे दैया, सब काम पड़ले है, अंगना में हेबो न करे। आई चौलही चौका के करतै? हम हम करै छी काम। तू हमरे लग ले जा, हमरा टोल के कतौ नहि जइया। कथी दर से खाइ छी रे? कथी दर से खाइ छै? आँय, पेट नहीं भरे हौ तो कथी मुँह नहीं दुखाई हौ? हम ओ अभी काम काज जे हौ ओते के करतौ? आँय, हम क्या करबै? हम तो नौकर छियै। आँय, हमर बाबू कहल के छोड़ ने, कते खैबे त एक रत्ती के त छाने आ तते हुरै छ पेट में। जो जो काम काज कर, बर्तन भाड़ा ओहिने हो। आ ए, चला चला हम कर दे। हम कर को देबै? आँय, हम काम काज करबै? हमर बाबू तोला बियाह को गान लगो तोला, तू न करबी काम काज? काम का हमरा जे बियाह कर के लाबलक त कथी नौकरनी लाबलक या? आँय, कहै छियै हमरा- नौकरनी छिया? हमरा माले ला नहि कहै छियै। कथी कहै छियै ने सुन। चल के ओना बात के ओना के हाथ झटकै छै रे, ओना के हाथ झटकै छै। कथी कहै देखबे छियै से तू सुन। देखबे तू। कथी देखबै? हमरा मारबी? आँय, हाँ त मारतो नै। हमहूँ मारबो तोरा। हाँ। हमरा मारबे? हाँ। ले मारी त, ले कनी मारी त। देखा दे चाल के नहीं तो की बुझे छी गे? आ आ आ ए, छोड़ छोड़, कथी कहै छै सुन ले, सुन ले तू। मार के हम कल्याण कर मारही बा कहीं का नहीं तन। हमरा तू नहीं काम करबे त की काम करबे? तोहर मार ले। ए, कनिया, ई की मरते काम करता? आँय, मार लबी। कनिया, किया मारै छियै हमरा पोता के? हाय, वो ना जाओ ता। कथी हम हट जाओ? अहाँ काम करै मार। आइयो। हम काम कर लेल छी। सहेलिया के बात सेवा करियो। रे हर चीज कनकठुआ, करियो। रे बुढ़वा, तो कभी हम काम करे लेल छियै? कभी हम नौकरनी छियै? तऽ नौकरी नहि तऽ मालिक। हाय, हमर बेटा किया हाँ, हम मालिक छियै आ तोरा दुनू टा के ने मालिक छियै कि नौकरनी से तोरा देखा दै। नौकरनी छियै, कखनो ने मालिक बनत। ई की करै छै हमरा पोता के? मारि रहल छी। तू काल तू काल छ तू। हमरा दादा के दे दे। हाय, हम ना देखी कौन साहब के मार देबो पूरा। हमर दादा के दे दे। दादा। नहीं बुझाइ चलो हमर पुता रे, हाथे हाथ बुझाइ चलो लक्ष्मी हाथ से। लक्ष्मी, लक्ष्मी हाँ, बाप रे बाप। लक्ष्मी छियै कि कुलक्ष्मी छियै, आबे पता चल। हमरा दादा के कोई बचाओ। तोहर दादा के कोई नहीं तो बचे। कहावत तो सुनने हवे, सांप के कतनो दूध पियाब है ना तो एक दिन डसबे करे। तो बहन, तोरा हम दूध पिया के कथी करबो? आइ तोरा मार के तोहर कहानी खत्म कर दे छो। हमर कोई से संतान जन्म लेतै से ई वंश के वारिस बनतै। चलो। बाप रे बाप, हमरा पोता के मार देलक। बाप रे बाप, ए हमरा बुझाइ छै। चल। दादा। आइ तोरा हम जिंदे में जमीन में गाड़ि दै छी। बाप रे बाप, हमरा पोता के मार देलक। हम अपना बेटा के फोन करै छी। हम जे जनितहुँ तऽ ई शादी नहि करितहुँ, ओ हम जे जनितहुँ तऽ ई शादी नहि करितहुँ, अपन बेटा खातिर सौतेली मे नहि अनितहुँ। आइ हम की सोचि कऽ शादी केलहुँ कि शादी बियाह कऽ लेब तऽ हमर बेटाके देखभाल करत, हमर घर दुआर सम्हारत, लेकिन ई औरत एहन निकलि जायत हम कहियो सोचनेहो नहि छलहुँ। सहीमे लोक कहै छै कि औरतके तिरिया चरितर दैबो न जाने, दैबो न जाने। बाबू फोन कऽ कऽ हमरा एहन एहन बात कहलक कि हमरा ट्रेनसँ उतरि कऽ आबऽ पड़ल। एतऽ हम परदेशो नहि पहुँचलहुँ आ एतऽ ई हमरा घरमे ड्रामा केनाइ शुरू कऽ देलक। हमरा बेटाके मारऽ पीटैए, लेकिन हम ओकरा अत्याचार नहि करऽ देबै। मम्मी, मम्मी, हमरा खोल दे ना, हमरा खोल दे, हमरा नहीं गाल माटि दे। तोरा खोलबो? तोरा तो हम कभी भी नहीं खोलबो। तोरा आज जिंदे गाड़बो माटि तर में, बुझले कि नहीं? तही खातिर खदा खूनी छी, इतिहास में नाम चलते, बुझली कि नहीं, कि सौतेली में एगो बेटा के नहीं जिंदे गाड़ देलकै। एते हमरा मेहनत करऽ पड़ैया खुनऽ पड़ैया हम तोरा की केलियो हमरा कथी कहली मम्मी मम्मी तऽ हमरा नहिये कह बुझले कि नहीं नहीं तऽ अखन तो हम मुंह कान फोड़ देबो हमरा मम्मी नहीं कह मम्मी कहले सहनता लगल हा जो ना मरलाबा में तार के कहिया आय हमरा केहन के कब एहन शौक सेहनता से बियाह शादी केली तऽ हमर सेहनता पूरे न भेल आ तोहर सेहनता कहाँ दिन हम पूरा हुआ दै छी तोहर सेहनता अपन कोइक से जन जन्माए बा से हमरा मम्मी कहते बुझले कि नहीं तू नहीं तू जो कतो खूने ले मेहनत करही कतो जे रहितियो पोखरि आ नहर नहि ओहिमे जाके भसा दैतियो जेना मूर्ति के भसबै कोठबा कहीं का नहीं तन हमरा से मुंह लगेबा हमरा से मुंह मुंह लगेना ने केहन केहन के भारी पर मैं मैं तू कहाँ जा आज तोहर बेटे कष्ट में हो तू बचा हमला हमला बचा मैं कहाँ तू चल गेला कतनो तू आइ चिचिया ले तोरा कोई नहीं तू बचबै ले बुझले तोरा ओही ले पठा दे चुमा हमला चल दिया मैं बेटा हम किछु नहि करि सकै छियौ बेटा हम देख सकै छियौ मुदा बचा नहि सकै छियौ हम तऽ एक आत्मा बनि कऽ खड़ा छी या कि हमर शरीर नहि यऽ जे तोरा हम बचा सकै छियौ बेटा नहि बचा सकबो बाबू बेटा हे भगवान कोई बचाबू हमरा हे भगवान केकरो भेजू हमरा बेटा के रक्षा करे बहुत संकट में यह बाबू तीन के बेटा का ये खद्धा में गाबै मरे के लेल ने तू तैयार भऽ जा भऽ गेलै कनि माटि हमरा निकाल दे एतऽ के की कनि एतऽ की हमरा आब भऽ गेलै बाहर के तू अटमे ने तते भऽ गेलै खराब रे बाप रे बा ई औरत नहीं तो राक्षसनी छे राक्षसनी बाबू एहन एहन औरत के तो काट के गाड़ देबाक चाहिए हे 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 चलो चलो कोना तो सा बेटा बेटा बाप रे बाप हमर बेटा के देखा की हाल बाबू जल्दी खोला एकरा जल्दी खोला बाबा चुना लाल बेटा चुना लाल बाबू रे बाबू हम कथी ला बियाह केलू रे कथी ला हम बियाह केलू बाबू आ, बेटा हमर तू ठीक छ ने बाबू तू ठीक छ ने अहाँ के कनिको दया अहाँके कनिको कनिको अहाँके समझ नहीं है हमरा बेटा के है कौन कौन नशा कर रहल छै तू औरत तू चुनैल छै चुनैल कनिको तोरा समझ नहीं छौ अरे धिया पुता ही छले हन ई धिया पुता के कोन कसूर छले हन हे भगवान हम कथी ला शादी करू तोरा से कथी ला शादी केलियै आँय कथी नौकरनी बनेले शादी केलियै आँय अगर तोरा नहीं रहै छै चलो घर में तो तू पहले हमरा कह देता कि हम तोरा बेटा के नहीं देखभाल करब तू कथी ला शादी केले हमरा से कथी ला शादी केले तऽ हमरा ई मालूम नहीं छलै ने से तू आबिते मात्र तू की कहै छै हमरा नौकरनी बना के अपना चलि जेबे आँय ओकरा खातिर कमाइ ला तोरा हमरा कहने मुँह छलियौ दिसन एको दिन नहीं तकबे तोरा कहने छलियौ हम कि हमरा धिया पुता है हमर पहिलुका घर के एगो बेटा है तोरा सब शादी बियाह एहि दुआरे कर रहल छौ कि तू हमरा बेटा के देखभाल करबे कि तू हमरा बेटा के जिंदे में गाड़ी लगेला अरे कनिको तोरा दया अयबाक चाही रे अरे औरत छै तू औरत औरत के पास तऽ दया भावना रहै छै आँय हमरा बेटा के अगर 2 मिनट नहीं था तो मार देता। बाबू रे बाबू, बाबू रे बाबू, बेटा ठीक चले तू माला किचिया के मार लगी सिया के बेटा के चल हट, हट चल चल जोर। अरे तू बाल बच्चा के साथ में हल करबी अरे दूसरों के दोसर के आनो के आन बच्चा के देखे छे दया आबै छे। ये न सुनू न कथी कहै छियै। नहीं तोरा नहीं पता छो कि विश्वास के डोर बहुत कच्चा होइ छै। एक बेर इंसान अगर विश्वास खो दै छै तो दोबारा ओकरा पर कहियो विश्वास नहीं करबाक चाही। जेनाहिते फूटल शीशा एक बेर दोबारा जुड़े नहीं छै तेनाहिते एक बेर विश्वास के डोर अगर टूट जाइ छै तो दोबारा कहियो नहीं जुड़े छै। चल दूर भऽ जो, जो तू ओहि घर में जाकर शादी करिहे, ओहि घर में शादी करिहे जे घर में तोरा आगे पीछे किछु नहीं रहो। घर लग बेटा के- माफ कर दो। हमरा बेटा के अगर आइ किछु भऽ जैता हम कतौ भऽ कऽ रहितौ। तोरा कहने चलियो कि हमर सबटा संपत्ति आय बाबू, अगर तू हमरा फोन नहीं करितौ तऽ आइ हमर बेटा दुनिया से हाथ से हाथ भऽ की जैत। कहियो बेटा। बाबू रे बाबू ये ने सुनू ने कथी कहै छी बाज गोर लगै छी हमरा माफ कऽ दू अहाँ छोड़ि कऽ चलि गेल छलियै तऽ हम पागल नहि करै छलियै हमरा अब तोरा पर ऊपर में कथी विश्वास करू फेर कल जाके तू फेर कल जाके तू हमरा कोनो न कोनो बात करबे हमरा बेटा के खाना में तू जहरे मिला के खुआ देबे कोन भरोसा अरे तोरे एहन एगो औरत एहन गलती करै छै और दुनिया के सब सौतेली में बदनाम भ जाइ छै सब सौतेली में एहन बदनाम भ जाइ छै सब एहन नहि रहै छै गलती सिर्फ एक औरत करै छै और बदनाम सब होइ छै ये आब नहि करबै गलती तू हमरा ई कह हमर तू लास्ट पहिले गलती। तू पहिले हमरा ई कह कि छोट बच्चा छै छोट बच्चा भगवान के रूप होइ छै तोरा दया नहि एलो तऽ तू एकरा घसीट लीही तोरा दया नहि एलो कि खद्दा खुद के जिंदा हमरा बेटा के गारै छली एकरा इएह गलती ने कि एकरा दुनिया में माय नहीं छै अरे उहे माय के सुख दुआरे तो हम तोरा से शादी के लियो उहे दुआरे शादी के लियो अगर तू एहि तरह से करबी तऽ भगवान तोरा कोख में केना संतान देतो हमरा तऽ इहो डर यऽ कि कहीं तू बाझिन नहि भऽ जइहे बाझिन नहि कहीं भऽ जो बाझिन पता छै तोरे एहन एहन औरत बनै छै जकरा दया भाव नहि छै तोरे एहन एहन औरत जकरा सही दया बात छै कहै छी जे दिल के कठोर रहै छै ओहे बाजिन बनै छै नहि कोनो बात ई गलती के सजाय हमरा गलती के सजा भगवान तोहर एक छोटा सा गलती के कारण नहीं हमरा बेटा के जान चल जैता आ अगर हमरा दुइयो मिनट ओबे में लेट रहता तो हम बजनिए रहबै ओहिसँ नहि हमरा चिंता है लेकिन हमर ई बेटा है हे भगवान आइ दिन के बाद हम एहन गलती नहि करबै हम तोरा ऊपर विश्वास नहि कऽ सकै माफ छियौ। कऽ दे। तोरा हम पैर पकड़ै छियौ गोर लगै छियौ माफ कऽ दे कथी ला शादी हम केलू रे बेटा हमरा माफ कर दे। सही में कहै छै आब केकरा केकरा दिल में की जो की छै के देखतै नहीं गे आहा, आहा, आहा। तू विश्वास के सबटा डोर तोड़ देलही तोरा ऊपर आब एको परसेंट हमरा विश्वास नहीं है तोरा माफ हमर बेटा पापा इंसाने बुते गलती पापा होइए। जब मम्मी गलती मान रहल छै तऽ माफ कऽ दऽ हमरा। बेटा की करबो बेटा एकरा हम रखबे घर में मुदा कल जाके ई जहरे खुआ के मारि देतो तऽ एकर कोन गारंटी बेटा तू ही हमर धन छै तू ही संपै छै रे पगला तू ही सब किछु रे हम ई घर घरारी लऽ कऽ की करब आइ बेटा रहतै तऽ फेर घर घरारी आबि जेतै लेकिन अगर बेटे नहि रहत तऽ हमरा ई घर घरारी संपैत रहि कऽ की हैत की हैत कोई बात नहीं आबो ना नहीं करबै बात बुझियौ ना ठीक छै तू कहै छै ने माफी मांगै लए तू माफी कहै छै ने करै लए हम तोरा माफी करै छियौ माफ करै छियौ लेकिन आइ के बाद दोबारा अगर एहन गलती भेलो तऽ काटि कऽ ई खद्धा में तोरा ही गाड़ि गाड़ि देबो देबो। लऽ जो हमरा बेटा के और एहन दोबारा बात नहीं हेबाक चाही आब हम बाहर परदेश कतहु नहि जायब आब हम एते रहब लऽ कऽ जो हमरा बेटा के नहा सुना कऽ तैयार कर दोबारा एहन बात हेतै तऽ बुझै हम तोरा की करबो बाबू ध्यान रखे के एकरा ऊपर में मजबूत हम आबै छियौ तू लऽ कऽ चल लऽ कऽ चल देख लेलिए दर्शक बंधु अखनो अपना गांव समाज में एहि तरह के घटना होइ छै लोक मजबूरी बस दोसर विवाह करै छै लेकिन दोसर विवाह केला के बाद ओकरा घर परिवार में एना हेतै ओकरा कहियो नहि ई बात पता रहै छै मुदा अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी जेहन गलती ई केलक एहन गलती अपने सब कहियो नहि करब अरे बाल बच्चा तऽ भगवान के रूप होइ छै ओकरा की पता छै कि आइ कतऽ छै पानि कतऽ छै एक बच्चा माँ के माँ के रूप अहाँके समझैए माँसँ बढ़ि कऽ अहाँके साथमे प्रेम करैए व्यवहार करैए आओर ओकरा साथमे अहाँ एहि तरहके बात करबै एहन अत्याचार करबै तऽ अहाँके कतहु भऽ कऽ नहि रहि पायब ताहि दुआरे जेहन गलती ई केलखिन एहन गलती अपने सब कहियो नहि करब आओर दर्शक बंधु ई वीडियो सिर्फ अहाँ सबके मनोरंजन आओर ज्ञानके खातिर बनायल गेल हन एहि वीडियोके देख कऽ एहन दोहराबऽके कोशिश कखनो नहि करब अगर वीडियो नीक लागल हुए तऽ एकरा ज्यादासँ ज्यादा लाइक करब वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब Facebook page A M film production के फॉलो करब फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।